आजुक दिन मनुखक जीवन पापक कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल आशक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिनगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन बुद्धि के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 11 अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात नीति वचनक पोथी तकर 11 अध्याय में। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ नीति वचनक पोथी तकर 11 अध्याय। आब जेना कि हमरा सब देखलहुँ हेँ जे युवा सब अखन महाविद्यालय में छथि आ बुद्धि जे प्रभु यीशु मसीह थिकाह ओ शिक्षक छथि आ बुद्धिक बड ऊँचाई पर आबि कऽ आ तकरा विश्लेषण करबाक जरूरत अछि, किएक तऽ यीशु मसीह बड महान छथि। ओ पवित्र परमेश्वर के पवित्र पुत छथि आर अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ कि ओ पिता के एकलौता पुत एहि संसार में आबि कऽ अहाँक लेल बा हमरा लेल अपन प्राणक देलनि, जाहिसँ सब मनुख जाति शांति पाबैक, उद्धार पाबैक। एहि बातक आवश्यकता अछि जाहिसँ अहाँ परमेश्वरक महाविद्यालय के नीक विद्यार्थी बनि कऽ एहि बातक नैतिक शिक्षा जे अहाँ अखन ग्रहण कऽ रहलहुँ हेँ अपन दोस्तके, अपन भाइके, अपन बंधुके, अपन समाजके सिखा सकी। मुदा अखन हुनक वर्ग चलि रहल छनि, तहन हमरा सबके बहुत गंभीर भऽ कऽ एहि बातक सिखबाक अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीख रहलहुँ हेँ नीति वचनक पोथी तकर 11 अध्याय में। अर्थात एहि नीति वचनक शाब्दिक अर्थ यैह अछि जे बड निरापद स्वरूप में अहाँक सन्मुख में आबैत अछि, अर्थात परमेश्वर के अमृत वचन, जाहि वचनक ग्रहण करला के बाद अहाँक मृत्यु नहि हैत। एहिठाम हम आत्मिक विषय में कथा कऽ रहलहुँ हेँ, दैहिक मृत्युक विषय में कथा नहि कऽ रहलहुँ हेँ। मुदा एहि विधाके प्राप्त करबाक लेल, एहि स्वरूपक सीख लेबाक लेल हमरा सबके परमेश्वरके महाविद्यालय में सम्मिलित होयबाक आवश्यकता अछि। एहि विद्यालय में बहुत लोक सम्मिलित भऽ चुकल छथि। हम आजुक दिन अहूँसँ आह्वान कऽ रहल छी कि अहूँ एहि महाविद्यालय में आबि कऽ, बुद्धिक महाविद्यालय में आबि कऽ, जतऽ स्वयं प्रभु यीशु मसीह शिक्षक छथि, अहाँ आबि कऽ शिक्षा प्राप्त करू। इब्रानी कवित्व भाषा शैलीक अनुसार मनुखके एहि बातक सिखबाक अछि जे शैली प्रभु अहाँके दऽ सकैत छथि। दोहरियाबल गेल बात वा दोहरियाबल गेल घटना एहिठाम समानताक दृष्टिकोणसँ मनुखक हुनक स्वरूपक प्रदान करैत अछि। अर्थात सामान्य भाषामे सोझ गपमे हमरा लोकनि बाजि सकैत छी कि यीशुक नेह हुनका सभक लेल छनि जे केओ हुनक महाविद्यालयमे सम्मिलित भऽ चुकल छथि। ई प्रथम कारण छल, तकरा लगातार क्रमबद्ध रीतिसँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। विरोधाभासी समानताक दोख आ समानताक शब्दक परिलक्षित करऽवला बात मनुख जातिके जिनगीमे भऽ सकैछ, किएक तऽ इएह बात मनुखके बेर-बेर तकलीफ दैत अछि आ बेर-बेर हुनका मार्मिक दृश्यक स्मरण करा कऽ हुनका दुखित करैत रहैत अछि। धर्मी आ अधर्मी मनुख। एहि संसारमे हमरा लोकनि जानैत छी कि दू तरहक मनुख छथि, धर्मी आ अधर्मी। हम तऽ बाजब कि परमेश्वरक दृष्टिमे सब आदरणीय छथि, किएक नहि ओ धर्मी रहथि वा अधर्मी रहथि। किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन एहि दुआरे भेलैए रहनि कि जतेक लोक अधर्मी छथि ओ अपन अधर्मक छोड़ि कऽ प्रभुक शरणमे आबैक आर उद्धार पाबैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि छलक तराजूसँ प्रभुक घृणा करैत अछि, मुदा ओ पूरा बटखरासँ प्रसन्न होइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे दण्ड दण्डी अछि, अर्थात जाहिमे तराजू जोड़ल रहैत अछि, हमरा लोकनि जनैत छी, तकरासँ प्रभु प्रसन्न होइत अछि जे सही नापैत छथि, मुदा हुनकासँ ओ बड्ड नाराज रहैत छथि जे सही नहि नापैत छथिन। आब प्रभु एहिठाम हमरा सबके व्यापारक किछु गूढ़ बात बता रहल छथि, किएक तऽ हमरा लोकनि एखन महाविद्यालयमे छी। अहाँ हुनका अपन सहयोगी बना सकलहुँ हेँ। किनका? तऽ प्रभु यीशु मसीहके। ओ अहाँक सहयोगी बनबाक लेल तत्पर छथि, ठाढ़ छथि। मसीह अहाँक व्यापार करबाक लेल सिखा रहल छथि कि अहाँ कोनाक बड्ड ईमानदारीके साथ व्यापार कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम समझदार लोकक आवश्यकता अछि जे परमेश्वरक बुद्धिके साथ, हुनक महिमाके साथ खूब निरंतर लगातार अंतरंग भऽ कऽ व्यापार कऽ सकैत छथि। अर्थात जँ हम मसीहक संगतिया छी तऽ अहाँ बड्ड बुद्धियारीके साथ व्यापारी बनि सकलहुँ हेँ आर खूब अंतरंग मित्र बना कऽ लोकक संगे व्यापार कऽ कऽ परमेश्वरक महिमाके बढ़ा सकलहुँ हेँ। श्रोता मित्र, यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सबके सिखबाक अछि। जहन अभिमान होइत अछि तहन अपमान होइत अछि, मुदा नम्र लोकमे बुद्धि होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 2 मे, अध्याय भेल 11, पोथीक नाम भेल नीति वचन। आ जे दोसर तरहक पाप अछि ओ जे अछि ओ ओहि बातक अछि जे घमंड मनुखके पापी बना दैत अछि। अर्थात घमंड अहाँक पापक दिस अग्रसर कऽ रहल अछि। ध्यान राखब, एम्हर ओम्हर नहि भटकब, किएक तऽ बहुत बेर जहन अहाँ स्वयंके तुलनात्मक दृष्टिकोणसँ देखैत छी, विश्लेषण करैत छी, तऽ अहाँ पाबैत छी कि अहाँक घमंड अहाँक पापक दिस लऽ जाइत अछि। मान लियौ अहाँ बड्ड कमजोर छी, कम पढ़ल लिखल लोक छी, अहाँ कहबै कि नहि हम तऽ एहि बातक नहि सीखब, एहिसँ हमरा की फायदा, मुदा हम नहि बुझैत छी। एना नहि बाजियौक, किएक तऽ परमेश्वर बाजैत छथिन कि जे केओ मूर्ख छथि हम हुनका महाविद्वान बना देबनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परख कऽ कऽ तऽ देखियौ कि यहोवा कतेक नीक छथि। एहि बातक हमरा लोकनि भजनक पोथी तकर 34 अध्याय तकर 8 पदमे देख सकैत छी। आ ओ सोझ लोकक बड खराइसँ अगुवाई करैत छथि, मुदा विश्वासघाती अपन कपटसँ विनाश भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे देख सकलहुँ हेँ। एकर साधारण अर्थ इएह भेल कि जँ अहाँ एकटा नीक मनुख छी, विश्वासी मनुख छी, अर्थात तऽ अहाँक अगुवाई, नीक अगुवाई प्रभु यीशु मसीह स्वयं करताह, किएक तऽ ओ अहाँक शिक्षक छथि। मुदा जँ अहाँ कपटी छी, जँ अहाँ धूर्त छी, तहन अहाँ एहि बातक आशा नहि राखब कि प्रभु अहाँक अगुवाई करताह आर अहाँक विनाश भऽ जायत। एहिठाम सर्वांगीण विकासक हेतु प्रभु यीशु मसीह मनुख जातिके शिक्षा दऽ रहल छथि कि हमरा सबके सर्वांगीण विकासक सेहो आवश्यकता अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जेना अहाँ आत्मिक बातमे आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ, अहाँ एहि तरह सब बातमे आगाँ बढ़ैत जाउ। प्रभु परमेश्वर यीशु मसीह नहि चाहैत छथि कि अहाँ दरिद्र रहू, अहाँ गरीब रहू। कोपक दिन धनसँ किछु लाभ नहि होइत अछि, परन्तु धर्म मृत्युसँ बचाबैत अछि। जँ अहाँ पवित्र काज कऽ रहलहुँ हेँ, जँ अहाँ नीक काज कऽ रहलहुँ हेँ, जँ अहाँ परमेश्वरक शिक्षामे चलि रहलहुँ हेँ, तहन ई बात अहाँक कोपक दिनमे, अहाँक खराब दिनमे, अहाँक दुःखक दिनमे मदद करत। इएह तऽ लोकक सङ्गे भेल रहनि। हमरा लोकनि जानैत छी लाजरके हुनक स्थिति एहि संसारमे केहन रहनि। जँ अहाँ पवित्र पोथी बाइबिलके देखैत छी तऽ पाबैत छी कि एहिठाम हुनक स्थिति एकटा अदना भिखारक जकाँ रहैक। एहिठाम हुनका खाइयो पियैके बड्ड तकलीफ रहनि। मुदा जहन ओ एहिठामसँ विदा भेलाह तऽ ओ सोझा सोझी पिता अब्राहमक गोदीमे जाकऽ बैस गेलखिन। एहि बातक बखान हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। मुदा हुनका संगे एकटा धनिक मनुख सेहो एहिठामसँ गेलाह आर ओ ओतऽ अधलोकमे पड़ल छलाह। जहन ओ दूरेसँ लाजरसँ देखलखिन तऽ हुनका शोर पाड़लखिन कि हमरा पानि पठा दिअ। तरह तरह घटनाक्रम हमरा लोकनि देखै छी। हमरा बड प्यास लागल अछि। ओ कहलखिन कि यौ प्रभु, हिनका अहाँ पुनः संसारमे पठा दियौक, जाहिसँ हम तऽ अधलोकमे आबि गेलहुँ हँ, हमर भाय बन्धु नहि आबत। बहुत बेर हमरा सब बहुत बातक अनेरे लऽ लैत छी आ तकरा ऊपर विश्वास नहि करैत छी। मोनमे आबैत अछि कि यौ ई सबसँ की फायदा, ई तऽ किताबी गप अछि, किताबक गपसँ की भऽ सकै छै। एहि तरहक बात अहाँके मोनमे, हमरा मोनमे शैतान आनि कऽ प्रभुके प्रेमसँ अलग कऽ दैत अछि। खराब मनुखक बाट धर्मक कारणे सोझ भऽ जाइत अछि, मुदा दुष्ट अपन दुष्टताक कारणे खसि जाइत अछि। सोझ लोकक बचाव हुनक धर्मक कारणे होइत अछि, मुदा विश्वासघाती अपने दुष्टतामे फँसि जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी नीति वचनक पोथीमे एहिठाम 5-6 पदमे। एक आओर बेसी अर्थ भऽ सकैछ कि जँ अहाँ एहि बातक रूपान्तरण कऽ सकैत छी, ओ एहि तरह भऽ सकैछ कि धर्मीक काजसँ प्रभु बड प्रसन्न होइत छथि, मुदा जहन दुष्ट मुएत छथि तऽ हुनक आशा टूटि जाइत अछि, आर जहन धर्मीक आशा व्यर्थ कहियो नहि जाइत छनि। धर्मीक विपत्तिसँ छूटि जाइत अछि, मुदा दुष्ट ओहि विपत्तिमे पड़ि कऽ रहि जाइत छथि। एहि बातक अहाँ 7 आ 8 पदमे आगाँ देख सकैत छी। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ प्रभुक संगतिमे रहि कऽ प्रभुक मनक सुनि कऽ एहि बातक बड नीक रीतिसँ सीख सकलहुँ हेँ। आ जहन दुष्ट मरि जाइत अछि, ओकर आशा चकनाचूर भऽ जाइत छैक, मुदा जहन धर्मीक मृत्यु होइत अछि तऽ हुनक आशा आओर बढ़ैत अछि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि जँ अहाँके स्मरण होइत कि मुर्दके धर्मी मनुख छलाह आ ओ दुखोमे बाहर भेलाक बाद, अर्थात दुखमे अपन काल बितेलाक बादो ओ भक्तिहीन नहि भेलाह। हमरा सबके भक्तिहीन नहि होयबाक अछि। भक्तिहीन लोक अपन पड़ोसीके अपने मुखसँ बिगाड़ि दैत अछि, मुदा धर्मी लोक ज्ञानक द्वारा बचल रहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके एहि बातक ज्ञान दऽ रहल अछि कि भक्तिहीन लोकक संगे बड सरलताक साथ दोस्ती नहि करब। हँ, हुनका लग जाकऽ परमेश्वरक शिक्षाक जे बड आदरणीय बात अछि तकरा अहाँ हुनका बता सकैत छी। उपकरण आ पद्धति अलग-अलग भऽ सकैछ। एहिठाम उपकरण आ पद्धतिसँ मतलब ई थिक कि अहाँ अलग-अलग रीतिसँ अलग-अलग भाषामे अलग-अलग ढंगसँ हुनका बता सकलहुँ हेँ। मुदा मूल्यांकन परमेश्वर करऽवला छथि कि अहाँ हुनक वचनक की सत्यमे बता रहलहुँ हेँ बा कने ओहिमे किछु मिला-जुला कऽ बता रहलहुँ हेँ। परमेश्वरक वचनमे किछु मिला-जुला कऽ बतेबाक आवश्यकता नहि अछि। अर्थात अनैतिसँ जँ अहाँ अपन बाटक मजगूत कयने छी, अनैतिसँ जँ अहाँ धन कमयने छी, तऽ हम अहाँके कहब कि एहि बातसँ अहाँके किछु फायदा नहि हैत। मुदा जे केओ नीतिसँ, जे केओ धर्मके बाट दऽ कऽ चलि कऽ खूब धन कमेने छथि, हुनका लेल बहुत बहुत आशाक कारण अछि। हुनका लेल अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभुक नामसँ हालेलुया, अर्थात परमेश्वरक महान बड़ाई हुएक, एहि भावनाके साथ अहाँ हुनका लग जा सकैत छी आर ओहि मनुखक देख कऽ हरखित भऽ सकैत छी कि देखियौ प्रभु हिनका कोना कऽ एतेक पैघ कऽ देने छथि। हमर दोस्त, अहाँ कनि एहि बातक ध्यानसँ देखियौक, किएक तऽ हमरा सब अखन प्रभु यीशु मसीहक महाविद्यालयमे छी आ शिक्षा ग्रहण कऽ रहल छी। वास्तविकतामे हमरा सभक एहि बातक सहमति मानबाक अछि कि पाप मनुख जातिक जिनगीक निर्घिन, घृणित आ दूरेसँ महकैवला बना दैत अछि। मुदा एकर प्रक्रिया इएह होइत अछि कि अहाँ ओहिमे लागल रहैत छी, मुदा जहन अहाँ एहि बातके प्रतिक्रिया जानैके इच्छा राखैत छी तऽ अहाँके पता लागत कि अहाँके कालान्तरमे अहाँके जिनगी बहुत बहुत खराब भऽ जाइत अछि। यूसुफोके जिनगीमे दुख भेल रहनि, हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ। ओ बहुत तकलीफमे पड़ल छलाह, बहुत प्रकारक परीक्षामे पड़ल छलाह, मुदा प्रभुके बड़ाइ हुएक कि ओ अपन हियाव नहि छोड़लखिन। कालान्तरमे परमेश्वर हुनका सम्पूर्ण देशके प्रधानमंत्री बना देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि कलीसियामे एहि बातक जरूरत अछि कि अगुआ अपन धियापुताके जतेक लोग ओतऽ छथि, विशेष कऽ कऽ जे जवान धियापुता छथि, हुनका एहि बातक शिक्षा दैके कि अहाँ कहियो कोनो परिस्थितिमे अपन प्रभुके शिक्षासँ, अपन मसीहके शिक्षासँ वञ्चित नहि होयब। यह बात कालान्तरमे अहाँ सिखबाक अछि, हमरा सिखबाक अछि आ हमरा लोकनि अखन सीख रहलहुँ हेँ। एहिठाम इशारा कयल गेल अछि कि जे केओ धर्मी छथि, जे केओ पवित्रताके साथ जिंदगी बिता रहल छथि, हुनक काज सुफल भऽ जेतनि। यूसुफ अपन दुःखक कालमे अपन अनुभवके, अपन मुखके कहियो विचलित नहि केने रहथि। एहिठाम हमरा लोकक देखबाक अछि जे कलीसियामे कहियो कहियो एहि तरहक अनैतिक बात भऽ सकै छै कि हमरा लोकनि एहि बातक नहि जानि कऽ मुदा अनेरे प्रभुके महिमाके आशंकित कऽ दैत छी। इशारा कयल गेल अछि कि जहन धर्मीक कल्याण होयबाक बात अछि तहन अहूँक ओहि बातक लेल प्रशस्त होयबाक अछि कि धर्मी लोकक कल्याण हुअ दियौक, किएक तऽ प्रभुक इच्छा छनि। मुदा जहन दुष्ट लोक नाश भऽ रहल छथि प्रभुक दृष्टिकोणसँ, तऽ अहाँ जय जयकार कऽ सकैत छी, किएक तऽ प्रभुक न्याय थिक। प्रभुक न्याय अहाँके जिनगीमे भऽ सकैछ। यएह बात आशीर्वादित भऽ कऽ मनुखक जिनगीमे आबैत अछि। दुष्ट लोकक मुख बात जे हुनका बताओल गेल छनि, एहि रीतिसँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आर साउलक देखल गेल यएह बात मनुखके बताबैत अछि। इसराइलक राजा जे केओ छलाह ओ यरूशलेमक एकटा महान नगरीमे एहि बातक देखने छलखिन। जहन राजा साउल मुलाह, एहि बातसँ बहुत लोकक दुख भेल रहनि। कारण की छल कि बहुत लोग हुनक संगतिया छलखिन, किएक तऽ बहुत लोग दुष्टक महाविद्यालयके सदस्य ओहि कालमे छलाह आ बहुत लोग जे प्रभुक महाविद्यालयके छात्र रहथि, सदस्य छलाह, हुनका सबके एहि बातसँ आनन्दित भेलनि कि एकटा दुष्ट राजाके अन्त भेलैक। अर्थात विश्वास अहाँ करबाक अछि, विश्वासक संगे अहाँके चलबाक अछि आ विश्वासक साथ मनुखक विधाक ऊपर अहाँके काज करबाक अछि। हम विश्वास करै छी जे दाऊद एहि नीति वचनक एकटा उदाहरण दऽ रहल छथि। अहाँ कहियो एहि बातक ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ जे दण्ड परमेश्वरक दिससँ प्रभावकारी नहि हेतैक। दण्ड अवश्यक परमेश्वरक दिससँ प्रभावकारी भऽ जेतैक। आब सुलेमानक जिनगीके ऊपर दाऊदक जिनगीके बड प्रभाव पड़ल रहनि, किएक तऽ हमरा सब जानै छी जे दाऊद सुलेमानक माय छलीह आर हुनका संगे एहि बातक काज भेल रहनि। एहिके बादो दाऊदक जिनगी बड अद्भुत जिनगी रहैक। एहिके बाद एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि कोनो बात हुनका जिनगीके बाटक देखबऽवला अर्थात ठोकर दिअवला नहि छलैक। अपना जिनगीके कतऽ अहाँ एहिठाम देखैत छी, शोर पाड़ि कऽ देखैत छी, तकर प्रतीकात्मक भाव अहाँके जिनगीमे कोना आबैत अछि, परमेश्वरक न्याय अहाँके जिनगीमे कोन रीतिसँ आबि रहल अछि, एहि सभटा बातक अहाँके विश्लेषण करबाक अछि। जँ अहाँ एहि सभटा बातक विश्लेषण नहि करबैक तऽ अहाँ एहि बातक खूब चतुराइके साथ प्रकट नहि कऽ सकलहुँ हेँ। जे चतुराइ प्रकट करैत छथि ओ परमेश्वरक महिमासँ वञ्चित भऽ जाइत छैक, किएक तऽ भेदक प्रकट करऽवला प्रभु छथि, भेदक जानऽवला प्रभु छथि, मुदा विश्वास योग्य मनुख अर्थात एहि बातक लुका कऽ ओ ओहिठाम एहि रीतिसँ देखैत छथिन। नीति वचनक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 13 पद। एक चतुर मनुख दोसराक दुख देबाक लेल अपन काज करैत रहैत छथि, मुदा कहियो कहियो जे बात ई कहैत छथिन ओ बात सत्य रहैत अछि, मुदा ओ एहि बातक बेर बेर नहि बाजैत छथि। जँ ओ जानैत जे ई किएक एहि बातक कऽ रहल छथि तऽ हुनका मनमे परमेश्वरक भय आबि जेतनि आओर ओ एकान्तमे आबि कऽ अर्थात असगरेमे आबि कऽ अपन प्रभुक संगतिमे जेताह आ कहथिन कि प्रभु हमरासँ गलती भऽ गेल, ई छल एकटा धर्मी मनुखक स्वभाव जे यीशु मसीह के महाविद्यालय के छात्र छथि। मुदा दोसर मनुख जे हुनक महाविद्यालय के छात्र नहि छथि, ओ बुद्धि के युक्ति के अनेरे के बात बुझि जायत और हुनका जिंदगी में विपत्ति आबि जेतैक। मुदा सम्पत्ति आ जे अहाँके भेटल अछि, जँ ओ प्रभुके दिससँ अहाँके भेटल अछि तऽ अहाँ अपन सम्पत्तिके खूब नीकसँ धेने रहू, किएक तऽ प्रभुके दिससँ अहाँके भेटल अछि आ एहि सम्पत्तिके रक्षा प्रभु करताह। मुदा एकटा कहावत अछि जे जतऽ इंतजाम नहि रहैत अछि ओतऽ युक्ति असफल भऽ जाइत अछि। मुदा जतऽ बहुत लोक बचाबयवला रहैत छथि ओतऽ कथा बड भूमिगत वा दृष्टिगत भऽ जाइत अछि। साफ साफ गप इएह भेल कि अब सवाल उठि रहल अछि जे अहाँ कतेक नीक थिकहुँ हेँ आओर अहाँ कतेक अपन कथाके नीक रीतिसँ बुझैत छी। डैनियलक प्रभु एहिठाम एहि बातक सलाह दऽ रहल छथि जे एहि बातक तऽ स्मरण होइत अछि। ओ राजा नबूकत नसरके बड नीक रीतिसँ बचौने रहथि। डैनियल साइरसके सलाहकार सेहो रहथि। ओ हुनका लेल सेहो मदद कयने छलाह बा ओतऽ स्वर्गदूत ओ हुनका लेल ओ साबित भऽ गेल छलखिन। एहि तरह हमरा लोकनि हुनका दिस देख सकैत छी। अर्थात परमेश्वरक लोक जहन परमेश्वरक विद्यालयमे प्रशिक्षित होइत छथि तऽ हुनका लग परमेश्वरक गुण आ बुद्धि आबैत छनि आ एहिसँ हुनक मन बड प्रसिद्ध रहैत छनि आर हुनक मन सेहो प्रसन्नताके साथ भऽ जाइत छनि। एहिठाम मनक प्रसिद्धिसँ हमर मतलब इएह थिक कि हुनक मन एहि तरहक बातक उद्घोषणा करैत अछि जाहिसँ लोक हुनका दिस आशाक साथ तकनाइ आरम्भ कऽ दैत छैक। जे परदेशी उत्तरदायी होइत अछि ओ बड्ड दुःख उठाबैत अछि, मुदा जे उत्तरदायित्वसँ घृणा करैत अछि ओ निडर रहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी नीति वचनक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 15 पद। आ जे परदेशीके सताबैत अछि आ जकर उत्तरदायित्व लैत अछि ओ घृणित अछि, मुदा जाहि बातसँ ओ बचल रहैत अछि ओ बड नीक रीतिसँ गाबैत आओर बजाबैत अछि। मुदा जे परदेशीके रक्षा करैत अछि ओ धन्य धन्य भऽ जाइत अछि। एहि सन्दर्भमे अहाँ एहिठाम देखैत छी कि संत पौलुस एहि बातक दोसर कुरन्थियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 9 पदमे बाजैत छथि, अहाँ हमर प्रभु यीशु मसीहक अनुग्रह जानैत छी जे ओ धनिक बनि कऽ निर्धन बनि गेलाह, जाहिसँ हुनक निर्धनतासँ जे केओ हुनका लग आबैक ओ धनिक भऽ जाइक। एहि बातक एहि तथ्यक एहिठाम पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 9 पदमे बतायल गेल अछि। एहि बातक अहाँ एहि रीतिसँ एहिठाम देखैत छी। अब हम तऽ अहाँसँ इएह कहब कि आजुक दिन हमरा एहिठाम विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। अब हमरा जाय दिअ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।